नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जनकपुर में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु। प्रधानमंत्री भट्टराई आ भारतीय राजदूत बीच भेंट। अपन पार्टी बहुलवाद में कोनो हालत में समझौता नहीं करत कांग्रेस सभापति कोइराला के कहब। भारतक पटना स्थित उच्च न्यायालय द्वारा 11टा माओवादी नेता के सुनाओल गेल कैद माफ कराबऽ सरकारक कूटनीतिक पहल शुरू। समाचार विस्तार में। जनकपुर में बिजली के करेंट लागि कऽ आइ दुपहरिया में एक गोटे के मृत्यु भेल अछि। जानकी मंदिर के पाछा में घर रहल करीब 30-35 वर्षक अशोक मेस्तर पंखा के लाइन जोड़ैत समय पंखा के तार देह पर खसला के बाद मेस्तर के मृत्यु भेल पारिवारिक स्रोत जनौलक अछि। जिला वन कार्यालय धनुषा आर्थिक वर्ष 67-68 में सुराकी के लेल निकासा कयल गेल रकम नकली व्यक्ति के नाम पर संपूर्ण रकम खर्च कयलक अछि। जिला वन अधिकृत हीरालाल कुशवाहा सुराकी बापत के रकम नकली व्यक्ति के नाम राखि कऽ संपूर्ण रकम खर्च कयने कर्मचारी सभक कथन अछि। धनुषा में दिन प्रतिदिन अतिक्रमण तथा कटान भऽ रहल वन के रोकबा लेल मंत्रालय वन कार्यालय के सुराकी के लेल अलग रकम के व्यवस्था कयने अछि। सुराकी के लेल विगत वर्ष 1 लाख रकम खर्च भेल वन कार्यालय धनुषा देखौने अछि, मुदा कर्मचारी सभक अनुसार सुराकी देनिहार कोनो व्यक्ति के ओ रकम नहि देल गेल अछि। कार्यालय प्रमुख कुशवाहा चाही ओहि रूप सँ नहि रुकि रहल कर्मचारी सभक आरोप छै। तहिना नेपाल राष्ट्रपति चूरे संरक्षण कार्यक्रम अंतर्गत अतिक्रमण वन क्षेत्र खाली कऽ कऽ वृक्षारोपण करक तथा अन्य सरकारी वन में वृक्षारोपण कऽ कऽ वन पुनर्स्थापना करबा लेल 6 लाख रकम कार्यालय विनियोजन कयल गेल छल, मुदा कार्यालय 500 हेक्टेयर वन अतिक्रमण क्षेत्र के खाली कयल गेल जनौला के बादो ओहि क्षेत्र में वृक्षारोपण नहि कयल गेल अपने प्रतिवेदन में उल्लेख कयने अछि। मुदा ओहि शीर्षक के रकम सेहो खर्च भऽ चुकल अछि। एहि शीर्षक अंतर्गत 5,38,000 रुपया खर्च भऽ चुकल कार्यालय के प्रतिवेदन में उल्लेख अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनकपुर में संचालित किछु चर्चित होटल सहित अन्य होटल सब में आइ अनुगमन कयलक अछि। होटल में गुणस्तरहीन सामान उत्पादन आ बिक्री वितरण भऽ रहल चौतरफी रूप सँ शिकायत आबि रहल समय बाजार अनुगमन समिति के तरफ सँ जनकपुरक विभिन्न होटल सब में आइ अनुगमन कयल गेल अछि। तहिना जनकपुरक हंसराज होटल सँ इलेक्ट्रॉनिक तराजू, चंदन स्वीट्स, शिव चाट पैलेस सँ गुणस्तरहीन मिठाई बिक्री कऽ रहल अवस्था में मिठाई नियंत्रण में लेल गेल जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनौलक अछि। दशमी दियाबती नजदीक आबि रहल समय में कालाबाजारी करक काज में वृद्धि होबक अधिक संभावना रहला के कारण एहि प्रकारक अनुगमन के निरंतरता देब संबंधित निकाय के दायित्व अछि। तहिना एहि प्रकारक सामान खरीद करबा सँ पहिने सचेत रहब उपभोक्ता के लेल जरूरी अछि। वन कार्यालय धनुषा किछु व्यक्ति के उकसाहट में सर्वसाधारण के घर निर्माण में प्रयोग भेल काठ निकालक काज शुरू कयलक अछि। धनुषाक बाला बाखर गाविस के नेपाली कांग्रेसक गाम विकास समिति सभापति तेजीलाल यादवक घर सँ पुलिस आ वन कार्यालय कर्मचारी घर में प्रयोग कयल गेल काठ निकालक प्रयास कयलक अछि। वन कार्यालयक एहि काज के विरोध कयला के बाद पुलिस किछु आदमी के मारिपीट सेहो कयने नेपाली कांग्रेसक जिला सचिव कोमलकांत झा जानकारी देलनि। नेपाली कांग्रेसक सभासद रामकृष्ण यादवक नेतृत्व में गेल टोली प्रमुख जिला अधिकारी वीरेंद्र यादव सँ भेंट कऽ एहि प्रकारक काज रोकबा लेल मांग कयलक अछि। आजुक विमर्श में स्थानीय प्रशासन आ नेपाली कांग्रेसक नेता बीच एहि विषय में काल्हि फेर विमर्श करक निर्णय भेल बुझबा में आयल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई आ भारतीय राजदूत जयंत प्रसाद बीच भेंटघाट भेल अछि। सिंहदरबार स्थित प्रधानमंत्री कार्यालय में आइ भेल भेंट में प्रधानमंत्री 11 गोटे माओवादी नेता के भारतक पटना उच्च अदालत कयने निर्णयक विषय में नेपाल सरकारक ध्यानाकर्षण भेल जानकारी देने प्रधानमंत्री प्रेस सलाहकार रामरिझन यादव जानकारी देलनि। यादवक अनुसार उक्त घटना के केना हल कयल जाय विषय में प्रधानमंत्री आ राजदूत बीच विमर्श भेल अछि। भेंटवार्ता में सहभागी महान्यायाधिवक्ता मुक्ति प्रधान माओवादी नेता सभक सभक संबंध में पटना उच्च अदालत केने फैसलाक विषय में सरकार पहल करत बतौलनि। कूटनीतिक पहल सँ समस्या समाधान हैत विश्वास व्यक्त ओ कयलनि। भारतीय राजदूत जयंत प्रसाद प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई पटना अदालतक निर्णय के कोन तरीका सँ पुनरावलोकन कयल जायत संबंध में जिज्ञासा रखने जानकारी देलनि। कांग्रेसक सभापति सुशील कोइराला बहुलवाद में अपन पार्टी कोनो हालत में समझौता नहीं करत बतौलनि अछि। बहुलवाद माओवादी नहीं मानलक त ओहि के बाद आबय वाला परिणामक भागीदार कांग्रेस नहीं हैत सेहो ओ चेतावनी देलनि। कांग्रेस कोनो हालत में बहुलवाद में समझौता नहीं करत। नेपाल ठाकुर समाज बीपी कोइराला के 98वां जन्म जयंती के अवसर में आई आयोजन केने कार्यक्रम में ओ ई बात बतौलनि। माओवादी के इच्छा अनुसार नेता डॉक्टर भट्टराई प्रधानमंत्री समय में सेहो शांति प्रक्रिया अगाडि बढ़ाब माओवादी इच्छुक नहीं देखल जा रहल कहैत ओ तत्काल हथियार बुझाबक, कब्जा संपत्ति फिर्ता आ वाईसीएल के अर्धसैनिक संरचना के अंत्य क क विश्वासक वातावरण बनाबक सुझाव देलनि। राष्ट्र संघक रोबर में भेल समझौता सब तत्काल कार्यान्वयन बिना केने नेपाली समाज आ अंतर्राष्ट्रीय क्षेत्र में विश्वासक वातावरण बनाबऽ लेल सेहो माओवादी के ओ सलाह देलनि। गस्ती में खटल पुलिस पत्रकार महासंघक शाखाध्यक्ष पुष्कर थापा सहित 3 गोटे पत्रकार ऊपर मारपीट कयलक अछि। बीतल राति 9 बजे पंचकोशी सामुदायिक एफएम से घुरैत काल शाखाध्यक्ष पुष्कर थापा एवी न्यूज टेलीविजन के संवाददाता भूपेंद्र शाही आ हिमालय टेलीविजन के संवाददाता रत्न शाही के पुलिसक टोली दुर्व्यवहार के साथ सख्त मारपीट कयलक अछि। सभ्य तरीका सँ परिचय दैत दैत मदिरा सेवन क गस्ती में रहल पुलिस एकाएक लाठी आ बूट प्रहार कयने शाखाध्यक्ष पुष्कर थापा जानकारी देने छथि। पुलिस सब पत्रकार सब ऊपर मारपीट कयल गेल घटना ऊपर पत्रकार महासंघ, प्रेस चौतारी, नेपाल प्रेस यूनियन सहित के संघ संगठन सब घटना के घोर भर्त्सना करी दोषी पुलिस के तत्काल कार्यवाही करक मांग कयलक अछि। भारतक पटना स्थित उच्च न्यायालय द्वारा कैद सजाय सुनौने माओवादी के 11टा नेता के सजाय माफ कराब सरकार कूटनीतिक पहल शुरू कयलक अछि। आइ प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई भारतीय राजदूत जयंत प्रसाद के सिंहदरबार में भेंट क सजाय माफी के प्रक्रिया बारे भारत सरकार के जानकारी कराब आग्रह कयलक अछि। जवाब में राजदूत प्रसाद ओ मुद्दा सरकारवादी भेला सँ ओहिठामक राज्य सरकार सँ जानकारी देला के बाद मात्र थप विमर्श कर सक के जानकारी देलनि। अहिना भेंट में द्विपक्षीय हित आ सहयोगक विषय में सेहो विमर्श भेल छल। तत्कालीन युद्ध के समय में पटना में गिरफ्तार भेल माओवादी नेता के राजद्रोह के मुद्दा लगाओल गेला सँ लोकतंत्र स्थापना के बाद सजा पौनाइ न्याय अनुचित नहीं हैत कहैत प्रधानमंत्री माफी के पहल शुरू कयलनि अछि। भारतक प्रमुख 4 दलक नेता सब अपने सब नेपाल आबऽ लागल समाचार भ्रामक रहल कहैत असंतुष्टि जनौलक अछि। ओ सब अपना सभक तत्काल नेपाल भ्रमण के योजना नहि रहल बतबैत अस्पष्ट समाचार प्रकाशित भेल में आश्चर्य व्यक्त कयलनि अछि। भारतीय समाचार पत्र दी हिंदुस्तान टाइम्स सत्तारूढ़ कांग्रेसक महासचिव दिग्विजय सिंह, जनता दल यूनाइटेड के अध्यक्ष शरद यादव, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी के सीताराम येचुरी आ भाजपा के पूर्व अध्यक्ष राजनाथ सिंह सम्मिलित उच्च स्तरीय प्रतिनिधि मंडल आगामी शनि दिन नेपाल आबऽ के समाचार प्रकाशित कयने छल। भावी संविधान के पहिल एकीकृत मस्यौदा तैयार करऽ के जिम्मा पने संवैधानिक समिति के बैसार बिना निष्कर्ष संपन्न भेल अछि। समिति के कार्यालय सिंहदरबार में आइ भोर बैसल बैसार में विवाद समाधान उप समिति केने काम में प्रगति समीक्षा आ संविधान निर्माण के क्रम में देखल गेल जटिलता हटाबऽ के विषय में विमर्श भेला के बादो कोनो निर्णय नहि भेल सद्भावना पार्टी के नेता लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देलनि। आजुक बैसार में नेपाली कांग्रेस शांति प्रक्रिया के बारे में सहमति नहि होबय धरि संविधान लेखन के काज रोकऽ पड़त अड़ान लेने बुझब में आयल अछि। कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल संविधान लेखन सँ बेसी शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचनाई आवश्यक रहल कहैत बैसार सँ बाहर भेल छलथि। एम्हर माओवादी विवाद समाधान करऽ नहि सकला पर उपसमिति के औचित्य नहि रहत कहैत विघटन करऽ पड़त प्रस्ताव केने बुझब में आयल अछि। उपसमिति के संयोजक समेत रहल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड उपसमिति विघटन करऽ के प्रस्ताव रखने एकटा सदस्य जानकारी देलनि। तहिना एजेंडा बिना समिति के बैसार बजौने कहैत स्वतंत्र सभासद बबन सिंह संसद सचिवालय में बैसार अवधि भरि असगरे धरना में बैसल छलथि। संविधान सभा के पछिलका बेर बढ़ाओल गेल समय समाप्त होबय लागल 2.5 महीना के समय बाकी रहल समय में दल सब बीच भावी संविधान के शासकीय स्वरूप आ निर्वाचन प्रणाली तथा राज्य पुनर्संरचना सहित जमा 48 टा विषय में अखनो विवाद कायम अछि। महोत्तरी जिला के बनौली दनौली ग्राम विकास समिति के 3 गोटे भ्रष्टाचार विरुद्ध आई दोसर दिन सेहो आमरण अनशन के निरंतरता देलक अछि। जलेश्वर के दुर्गा चौक में बनौली दनौली वार्ड नंबर 5 के शारदा भूषाल झा, वही गावी सँ वार्ड नंबर 1 के संत दास आ वार्ड नंबर 9 के राम दुलारी देवी मंडल भ्रष्टाचार विरुद्ध के अभियान में आमरण अनशन में बैसल छथि। सरकार गावी के विकास के लेल उपलब्ध करबैत आबि रहल रकम में बीतल 4 वर्ष सँ भ्रष्टाचार होइत आबि रहला के बादो संबंधित निकाय चाँखि नहि देखौला के बाद बाध्य भऽ कऽ आमरण अनशन करऽ पड़ल। भ्रष्टाचार विरुद्ध संघर्ष समिति बनौली दनौली के संयोजक सेहो रहल शारदा भूषाल झा बतौलनि अछि। राज्यसभा सांसद आ समाजवादी पार्टीक पूर्व महासचिव अमर सिंह के दिल्ली के एम्स अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। नोट के बदला वोट के आरोप में गिरफ्तार अमर सिंह तिहाड़ जेल में छलथि, मुदा हुनका इलाजक बाद एम्स में भर्ती कराबक फैसला कयल गेल अछि। अमर सिंह के किडनी के बीमारी छनि। विशेषज्ञ डॉक्टर सभक जांच के बाद हुनका एम्स में भर्ती कराबक सलाह देल गेल अछि। अमर सिंह आ भाजपा के 2 पूर्व सांसद फगन सिंह कुलस्ते आ महावीर सिंह भगौड़ा के 6 सितंबर के गिरफ्तार कयल गेल छल। केन्या के राजधानी नैरोबी के एक झोपड़ीपट्टी सँ भऽ कऽ गेल तेल के पाइपलाइन में भेल विस्फोट में कम से कम 120 गोटे के मृत्यु भेल अछि। प्रत्यक्षदर्शी के अनुसार पाइपलाइन सँ लीक भऽ रहल तेल के जमा करऽ काल ओ विस्फोट भेल अछि। एक स्थानीय पुलिसक अनुसार 160 गोटे के अस्पताल में भर्ना कराओल गेल अछि। तहिना मरऽ वाला के संख्या और बढ़ि सकैत अछि। प्रधानमंत्री राइला ओडिंगा ओ लोक सबसँ शांति बनाबऽ अपील कयलनि अछि आ ओ वादा कयलनि जे मृतक परिवार सबके क्षतिपूर्ति देल जायत। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। जनकपुर में करेंट लाइक का एक गोटे के मृत्यु। प्रधानमंत्री भट्टराई आ भारतीय राजदूत बीच भेंट। अपन पार्टी बहुलवाद में कोनो हालत में समझौता नहीं करत। कांग्रेस सभापति कोइराला के कहब। भारतक पटना स्थित उच्च न्यायालय द्वारा 11 माओवादी नेता के सुनाल गेल कैद माफ कराबऽ सरकारक कूटनीतिक पहल शुरू। एहिक संग अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैब। ताधरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी संग हम अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।